TWR India द्वारा प्रस्तुत आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के प्रथम और द्वितीय अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हैं, अर्थात भजनक पोथी के। जेनाकि पछिला अध्ययन में हमरा सब देखलहुँ हैं कि एहि भजनक पोथी के मुख्य रूपे 5 भाग में विभाजन कयल गेल अछि। तैं ई तऽ वह भजनक अध्याय थिक जे उत्पत्ति के प्रभागक खोलैत अछि। ई अध्याय मनुखक वृत्तिसँ आरम्भ होइत अछि आ वनस्पतिक भौतिक दुनियासँ ई भजन आशीष पायल मनुखक विषयमे कथा करैत अछि। बा अहाँ आनन्दित मनुखक विषयमे बाजि सकैत छी आर आशीष पायल मनुखक विषयमे बाजि सकैत छी आर ईश्वरवादी मनुखक विषयमे बाजि सकैत छी। यह विश्लेषणात्मक अध्ययन एहिठाम मनुख जातिके ओहि प्रवृत्तिके बताबैत अछि जाहिमे मनुख अपन ओहि सहभागिताके देखैत छथि जहन मसीह हुनका अन्दरमे, अर्थात प्रभु यीशु मसीह हुनका अन्दरमे आबैत छनि। बा अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहिठाम हमरा सब मसीहके तस्वीरक देखब जे एहि भजनके मुख्य विषय थिक। जेनाकि अहाँके हम आरम्भेमे बाजने छलहुँ हेँ कि सम्पूर्ण भजन संहिताक पोथीमे प्रभु यीशु मसीह विषय वस्तु छथि, आखिरीसँ लऽ कऽ अन्त धरि। एहि भजनक हमरा लोकनि एहि तरह आरम्भ होइत देखैत छी। कतेक धन्य छथि ओ मनुख, ध्यान दियौक, कतेक धन्य छथि ओ मनुख जे दुष्टक युक्ति पर नहि चलैत छथि आर नहि पापीक बाट पर एहि तरहसँ ठाढ़ होइत छथि आ नहि ठट्ठा करऽवला मण्डलीमे बैसैत छथि। जँ अहाँ एहि भजनक सत्यापन करऽ चाहैत छी तऽ अहाँ देखियौ भजनक पोथी तकर 1 भजन आ तकर 1 पद। आ ई भजन व्यवहारिक रूपे विश्वासीके लेल अछि। एहिठाम बखान करैत अछि आगू एहि प्रकारक मनुखक शक्तिके हमरा सब देखैत छी बात देखब आ तकरा बाद ओ एहि बातक विषयमे बताबैत छथि जे मनुख कोना कऽ ईश्वरवादी भऽ सकैत छथि आर कोना कऽ हुनका सङ्गे मसीहक संगति खूब नीक जकाँ आबि कऽ आ हुनका सङ्गे बैसि सकैत अछि। ओ 3 प्रकारक बातक बताबैत छथि, अर्थात एहिठाम ईश्वरवादी आर गैर ईश्वरवादी लोकक बीचमे बतायल गेल अछि। स्पष्टताके साथ अहाँ बता सकलहुँ हेँ वा बतायल जा सकैत छै जे एहि तरह मनुख जाति आनन्दित भऽ कऽ मनुखक एहि रीतिसँ देखैत छथि जाहिमे हुनका सङ्गे प्रताड़ित मनुखक कथाके नीक रीतिसँ बतायल जा सकैत छै। हमरा सब एहि बातक देखब जे आनन्दित आदमी अर्थात जे प्रभुक सङ्गे रहऽवला मनुख छथि हुनक जिनगीके बागडोर प्रभुके हाथमे रहैत छनि। हुनक मनोक बात आ हुनक काज आ हुनक देखऽवला वृत्ति मनुखक नजरिमे तऽ नहि मुदा परमेश्वरक नजरिमे आबैत छनि, किएक तऽ उचित मनुख छथि। जे केओ उचित छथि, जे मनुख प्रभुसँ डरायवला छथि, ओ हुनका सङ्गे रहैत छथि। एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन कि जे केओ यीशुसँ डराबैवला छथि हुनका स्मरण करऽ जोग एहि भजनमे बहुत किछु अछि। तहन हमरा सब एहि भजनके आर एकटा पदक देखबै, पद 2। मुदा ओ तऽ यहोवाक व्यवस्थासँ आनन्दित रहैत छथि आर हुनक व्यवस्था पर पूर्ण रीतिसँ ध्यान करैत छथि। भजन 2 एहि तरहसँ कहैत अछि, मुदा ओ तऽ यहोवाक व्यवस्थासँ आनन्दित रहैत छथि आर हुनक व्यवस्था पर पूर्ण रीतिसँ ध्यान करैत छथि। ओ अर्थात अहाँके स्मरण होइत जे प्रभु यीशु मसीह एक दुष्ट आत्मासँ जकड़ल आदमीके विषयमे बतौने रहते। जहन हुनका जिंदगीमे दुष्ट आत्मा निकलि गेल रहनि तकरा बाद ओ जहन नीक भऽ गेल छलाह, ओ साफ भऽ गेल छलाह, ओ पवित्र भऽ गेल छलाह, तकरा बाद ओ हुनका लग आबि कऽ कहैत छथिन। ओसभ अपना बातक बड्ड पवित्र भावसँ भऽ जाइत तकरा लेल कहैत छथि। मुदा एहिके बादो ओ दुष्ट आत्मासँ जकड़ल छलाह, अर्थात आनन्दित रहयवला मनुख कहियो एहि बातक नहि बता सकैत अछि। परमेश्वरक वचन जँ अहाँके हृदयमे अछि, जँ अहाँ आनन्दित मनुख छी, जँ अहाँ आनन्दक अपना हृदयमे राखि सकैत छी, तहन अहाँ एहि बातक बता सकलहुँ हेँ जे अहाँ अपन बातक बता रहल छी। आनन्दित मनुख एहि तरहक होइत अछि। अब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि उत्पत्ति के जे भाग एहि भजन संहिताक थिक कतेक नीक रीतिसँ मनुखके प्रार्थनाक दिस लऽ जाइत अछि। प्रभुमे जे आनन्दित लोक छथि ओ कहियो अनेरे इम्हर उम्हर नहि भटक सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि आर एकटा मनुखक विषयमे देखब, ओ छथि आशीषित मनुखक शक्ति। अर्थात जे मनुख आशीषित छथि हुनका लग परमेश्वरक शक्ति, यीशु मसीहके शक्ति छनि। मुदा ओ कतऽसँ शक्ति पाबैत छथि, एकटा प्रश्न सेहो आबि कऽ हमरा सभक ठनमुखमे ठाढ़ भऽ जाइत। मुदा ई बात सत्यके थिक कि ओ शक्ति अपन प्रभुसँ, अपन परमेश्वरसँ पाबैत छथि। तकरा लेल अहाँ देखियौ एहि पोथीके 3 पदके, अर्थात 1 अध्यायके 3 पदक। ओ ओहि गाछक जकाँ अछि जे बहैत नालाक कछार पर लगावल गेल अछि और अपन रीतिमे फरैत अछि और जकर पात कहियो मुरझाबैत नहि अछि। तैँ ओ जे किछु पुरुष करैत अछि ओ सफल भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ डेराबैवला मनुख छथि, जे केओ प्रभुक सङ्गे रहयवला लोक छथि, जे केओ हुनका सङ्गे अपन संगतिमे रहैत छथि, ओ कहियो एम्हर ओम्हर नहि भऽ सकैत छथि। अर्थात हुनका शक्ति परमेश्वरक दिससँ भेटैत छनि। एक नीक आदमी अपन बाड़ी पर नदीके कछार पर बनाबैत छथि, जतऽ पानिक सोता हुनका लग रहैत छनि। जेना हमरा लोकनि जनैत छी कि जँ अहाँके बाड़ी नदीके कछार पर वा नदीके लगमे अछि तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि ओकरा अर्थात नदीके महत्व हुनक जिंदगीमे कतेक छनि। अर्थात नदी शब्दक इब्रानी भाषामे अधिक ऊँचाई वाला अर्थ राखैत अछि, किएक तऽ अपन बातक बताबैमे एहिठाम भजनकार कहैत छथिन कि जे केओ प्रभुक लोक छथि, अर्थात जिनका प्रभुक ऊपर पूर्ण रीतिसँ आसरा छनि, ओ मुख श्रोता अपन प्रभुके बुझैत छथि। अर्थात जिंदगीमे जतेक प्रकारक बात हुनका भेटल छनि वा भेटयवला छनि, ओहि सबटा बातक लेल ओ अपन प्रभुके धन्य कहैत छथि। एहिठाम जाहि गाछक बात भऽ रहल अछि ओ कोनो जंगलक वा ठहरयवला गाछ नहि थिक, मुदा ई तऽ विश्वासीके जिंदगीके एकटा मजबूतीके गाछ थिक। एहि बातक अहाँ देख सकैत छी यशायाके पोथी तकर 61 अध्याय आ तकर 3 पदमे। ओतऽ एहि तरह यशाया बाजैत छथि अपन पोथीमे, आर सियोनोक लेल विलाप करऽवला के मूढ़ परहक राख दूर भऽ कऽ सुन्दर पगड़ी बान्हू, जे ओकर विलाप दूर कऽ कऽ हर्षक लेल लगाउ, आर ओकर उदासीके हटा कऽ एसेक ओढ़ा दियौन जाहिसँ ओ चमकदार बनि जायक। अर्थात ओ प्रभुक लगावल कहावल जेताह और जाहिसँ ओकर महिमा प्रकट होइक। एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकैत छी यशायाक पोथी तकर 61 अध्याय आ तकर 3 पदमे। अर्थात परमेश्वरक धार्मिकता एहि बातक बड्ड प्रतीकात्मक भावमे अपन काजक करैत अछि। यह ओ बात अछि जकरामे हमरा सब परमेश्वरक धार्मिकतासँ जोड़ैत गाछीके देखैत छी। अर्थात एकर मतलब यह भेलै कि परमेश्वरक गाछीके बीचमे अहाँ छी, जतऽ तरह तरहके फल मूल लागल छैक, आर एहि बीचमे रहि कऽ अहाँ परमेश्वरक ओहि आनन्दक भोगैत छी। सोझ गपमे यह भेल। अर्थात ओ गाछ नया जीवनक पावल लोकक दिस इशारा सेहो करैत अछि। आ यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो बड आवश्यक अछि जे नदीक पानिक अर्थ की होइत अछि। ओ अछि परमेश्वरक वचन। ध्यान दियौ कि नदीक पानिक एहिठाम अर्थ की भेल, त तकर सोझा सोझी अर्थ यह भेलैक कि परमेश्वरक वचन, अर्थात जिनका जिंदगीमे नदीक पानि छनि ओ धियापुता परमेश्वरक छथि, अर्थात हुनक पुछनिहार, हुनक खोज खबर लिअवला प्रभु थिकाह। तैँ परमेश्वरक ओहि महिमामे अहाँ एहि बातक एकाग्रताके साथ सीख सकैत छी। एहि बातक अहाँ यशायाक पोथी तकर 55 अध्याय आ तकर 10 आ 11 पदमे देख सकैत छी। ओतऽ जे अर्थ निकलैत अछि से हम अहाँके बता दैत छी। ओतऽ ओ कहैत छथि कि जाहि बातक हम एहि संसारमे पठेलहुँ हेँ, अर्थात हम अपन वचनके, ओ अनेरे हमरा लग घुरि कऽ नहि आयत, मुदा ओ हमर काज कऽ कऽ जाहि काजक लेल हम हुनका पठौने छी ओ पूरा कऽ कऽ अयताह। एहिठाम यीशु मसीहके दिस सेहो ई वचन इशारा करैत अछि। आ दोसर बात जे एहि पदक निकलैत अछि ओ ई थिक कि परमेश्वरक वचन बिनु काज करने एहि संसारसँ घुरि कऽ नहि जेतैक। एहिठाम नदीक पानि स्वर्गक आशीषक दिस सेहो इशारा करैत अछि, किएक तऽ प्रभु सबके भोजन और सबके वस्तुके इंतजाम करैत छथि। जाहि वस्तुके, जाहि भोजनक जरूरत अहाँके जिंदगीमे अछि ओहि सबटाके इंतजाम करऽवला प्रभु परमेश्वर छथि आ ओ करैत छथि अपन धार्मिकतामे। मुदा 4 आ 5 भजन एहि रीतिसँ कहैत अछि, दुष्ट लोक एहन नहि होइत छथि जे ओहि मूसाक समान होइत अछि जे पवनसँ उड़ावल जेताह, अर्थात एहिठाम भूसाक बात कयल गेल अछि। एहि कारणे दुष्ट लोग कचहरीमे स्थिर नहि रहि सकैछ और नहि पापी धर्मीक मंडलीमे ठहरताह। तऽ हमरा संगे अहूँ देखियौ एहि वचनके, दुष्ट लोक एहन नहि होइत छथि जे ओ ओहि भूसाक समान होइत छथि जे बयारसँ उड़ावल जाइत अछि। एहि कारणे दुष्ट लोग कचहरीमे स्थिर नहि रहि सकैछ और नहि पापी धर्मीक मंडलीमे ठहरताह। एहिठाम पवित्र वचन कहैत अछि कि जे केओ परमेश्वरक संगे नहि छथि ओ कहियो परमेश्वरक भवनमे नहि टिकता, कारण कि हुनका एहि बात सबमे मन नहि लागतनि। अखन धरि हमरा सब प्रभुक लोकक कथाके देख रहलहुँ हेँ आर आब हमरा सब दुष्ट लोकक विषयमे किछु बातक देखऽ जा रहल छी। 2 आदमी आ 2 बात आ 2 अगला अगला मंजिल, अगला अगला उद्देश्य अछि। आ मरल गेलाह, अर्थात जे एहन लोक छथि जे प्रभुक संगे नहि छथि ओ मारल गेलाह। एहिठाम मारल गेलासँ अर्थ इएह होइत अछि कि जे केओ प्रभुके नहि चिन्हने छथि वा जानि बुझि कऽ जे केओ प्रभुके चिन्हैके प्रयास नहि करैत छथि हुनका जिंदगीमे अन्हार भऽ जाइत छनि। प्रभु जे कहैत छथि ओ ठीक अछि आ जे नहि कहैत छथि ओ अनुचित सेहो अछि। हमरा सभक एहि बातक बुझबाक अछि। ओहि युगमे, जाहि युगमे दाऊद रहैत, ओहि युगसँ लऽ कऽ आजुक युग धरि, जाहि कालमे हमरा लोकनि छी, अहाँ छी, हमरा सब एक दोसर गोटेसँ गप कऽ रहलहुँ हेँ, एहिठाम जे बात परमेश्वरक वचन सिखाबैत अछि ओ ई थिक कि हमरा सभक परमेश्वरक संगतिमे उचित रीतिसँ रहबाक अछि, अनुचित रीतिसँ नहि। मुदा प्रभु तऽ चाहैत छथि कि हुनक वचन कोनो परिस्थितिमे किएक नहि रहैक, हुनक वचन काज करबाक लेल एहि संसारमे पठाओल गेल छनि। तैँ जाबे धरि हुनक वचन काज नहि करतैक एहिठामसँ घुरि कऽ कहियो कोनो रीतिसँ नहि जेतैक आ नहि कहियो केओ हुनक वचनके एहिठामसँ घुरा सकैत अछि, किएक तऽ मनुख जातिमे वा संसारक कोनो शक्तिमे एहि बातक सामर्थ्य नहि छनि। किएक तऽ संसारक समस्त शक्ति प्रभुक शक्तिक सन्मुखमे मिथ्या भऽ जाइत अछि। किएक तऽ प्रभु धर्मीक बाट जानैत छथि मुदा दुष्टक बाट नाश भऽ जेतैक। एहि बातक एहिठाम अहाँ पद 6 मे देखैत छी एहि पोथीके। एहिठाम जे नाश शब्दक सोझ अर्थ होइत अछि समाप्त वा खत्म भऽ गेनाइ। ध्यान दियौक, एहिठाम नाश शब्दक सोझ अर्थ होइत अछि समाप्त भऽ गेनाइ वा खत्म भऽ गेनाइ। ई शब्द अंतिम निर्णयक शब्द सेहो थिक। अहाँ जँ जानऽ चाहैत छी तऽ कथा कऽ सकलहुँ हेँ कि जे केओ दुष्ट छथि हुनक युक्ति सफल नहि हेतैक, किएक तऽ जँ अहाँ प्रभुसँ परमेश्वरसँ डेराबयवला मनुख थिकहुँ हेँ तऽ अहाँक जिंदगीमे हुनक युक्ति कहियो सफल नहि होतिक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। नीति वचन नामक पोथी तकर 10 अध्याय आ तकरे 28 पदमे हमरा सभक एहि तरह सिखावल गेल अछि। धर्मी लोकक आशा राखैमे आनन्द मिलैत छनि, मुदा दुष्टक आशा टूटि जेतीक। एहि तरह हमरा लोकनि अहाँ देख सकैत छी ओतऽ, अर्थात 28 पदमे नीति वचन। किएक तऽ हमरा सब सर्वदा एहि रीतिसँ नमहर चौड़ा कऽ कऽ स्वयंके लऽ जाइत छी, मुदा जहन अहाँक आसरा प्रभुमे अछि तहने अहाँ नीकसँ रहबै, आ जँ अहाँक आसरा प्रभुमे नहि अछि तऽ अहाँ नीकसँ कहियो नहि रहि सकलहुँ हेँ। कहियो कहियो आसरामे टूटैत टूटैत अहाँ देखैत होबै, मुदा आसरा बान्हि कऽ मोनके अस्थिर कऽ कऽ प्रभुक सङ्गे रहू, अर्थात हृदयक बातक मानू, मनक बातक नहि मानू। किएक तऽ जे हृदयसँ आनन्द मनाबैके वृत्ति मनुखमे छनि वएह पवित्रताके दिस इशारा करैत अछि, मुदा मोनसँ जाय आनन्दके अहाँ मनाबैत छी ओ बात उचित कहियो कोनो रीतिसँ नहि लागैत अछि। तहन हमरा सङ्गे अहाँ देखियौक नीति वचनक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 28 पद। धर्मी लोकक आशा राखैमे आनन्द मिलैत छनि, मुदा दुष्टक आशा टूटि जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक वचन बड स्पष्टताके साथ, बड अधिकारके साथ ई बातक कहैत अछि। किएक तऽ सोझ बाट दऽ कऽ सब केओ जाय चाहैत छथि। एहि तरह केओ टेढ़ा बाट दऽ कऽ वा सकरा बाट दऽ कऽ केओ जायके इच्छा नहि राखैत छथिन। किएक तऽ सब केओ चाहैत छथि कि हमरा तकलीफ एको रत्ती नहि होइक। मत्तीक रचल सुसमाचार तकर 7 अध्याय आ तकर 13 आ 14 पदमे एहि तरहक बातक देखल जा सकै छै। सकरा फाटक दऽ कऽ प्रवेश करू, किएक तऽ विशाल अछि ओ फाटक आ चौड़ा अछि ओ बाट जे विनाशक लग पहुँचाबैत अछि, आ बहुत लोक ओहि दऽ कऽ प्रवेश करैत छथि। मुदा छोट अछि ओ केबाड़ आ सकरा अछि ओ बाट जे जीवनक पहुँचाबैत अछि, आर जे ओहि दऽ कऽ जाइत छथि ओ सकरा बाट दऽ कऽ जे केओ जाइत छथि ओ प्रभुक लग पहुँचैत छथि। पद 14 मे एहि बातक एहिठाम सत्यापन अहाँ कऽ सकैत छी। तहन हमरा सङ्गे अहूँ देखियौ पद 14 के। मुदा छोट अछि ओ केबाड़ आ सकरा अछि ओ बाट जे जीवनक पहुँचाबैत अछि, आर वएह दऽ कऽ जे जाइत छथि ओ लोक ओतऽ परमेश्वरक लग पहुँचैत छथि। अहाँ चौड़ा बाट दऽ कऽ आगाँ जा सकलहुँ हेँ, आर ओहि बाट दऽ कऽ अहाँ जा सकैत छी आ आनन्द मना सकैत छी, मुदा ई आनन्द अहाँक जिंदगीमे बहुत कालक लेल नहि रहत। ई तऽ अहाँक नरकक दिस लऽ जाइत अछि आ सकरा बाट अहाँक जीवनक सोताक दिस, अर्थात यीशुक दिस लऽ जाइत अछि। शनै शनै अहाँ अपन जिंदगी कोइ भागक दिस आबि सकलहुँ हेँ वा आबि रहलहुँ हेँ जतऽ प्रभु रहैत छथि। यूहन्नाक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 10 पदमे सेहो अहाँ एहि तरहक विषयमे देख सकैत छी जे ओतऽ बतायल गेल अछि। अहाँ एहिठाम बड आनन्दक कथा आ तकर घटनाके देख रहलहुँ हेँ पवित्र पोथी बाइबिलसँ। ओ हमरा सभक जिंदगीके दिस लऽ जाइत छथि। ओ आर कोनो काज करबाक लेल नहि, मुदा चोरी करबाक हेतु, हत्या करबाक हेतु वा नष्ट करबाक हेतु आबैत अछि। हम एहि दुआरे आबै छी जे अहाँ जीवन पाउ, मुदा बहुतायतक जीवन पाउ, खूब भरपूरीके जीवन पाउ। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी यूहन्नाक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 28 पदमे। प्रभु यीशु मसीह एहि द्वारा एहि संसारमे अयलाह कि अहाँ भरपूरीके जीवन पाउ, बहुतायतक जीवन पाउ आ खूब आनन्दक जिंदगी पाउ। यह प्रभुक इच्छा छनि। भजनक पोथीके एकटा विशेषता ई सेहो थिक जे एहि पोथीके बड क्रमबद्धताके साथ सजायल गेल अछि। पहिल भजन पक्का आदमीके प्रस्तुति करैत अछि, अर्थात आनन्दित आदमीके प्रस्तुति करैत अछि। आनन्दित मनुखक अर्थ एहिठाम इएह भेलैक कि जे मनुख अपन जिंदगीके प्रभु यीशुके संगे शुरू कऽ देने छथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम दर्शाबैत छथि आ अंतिम आदम जे छलाह एहि संसारमे तकरा विषयमे सेहो ई पोथी गप करैत अछि। अर्थात पहिल भजन पक्का आदमी और आनंदित आदमी के विषयमे बताबैत अछि। अब भजनके में जे हमरा सब देखब जे बदला लिअवला आदमीके दशा आ तकर प्रकार कोन तरहके होइत अछि। तेँ हमरा सब एहि प्रभागके उत्पत्तिके प्रभाग कहैत छी आ उत्पत्तिके ई प्रभाग नीक आदमी पर, अद्भुत आदमी पर सम्हारैत आ गढ़ल गेल अछि। अदनक गाछीमे मनुख अर्थात आदम बड आनन्दित छलाह, मुदा ओ कालांतरमे अपन घमंडक कारणे परेशानीमे पड़ि गेलाह। यह कथा सार्वभौमिक भऽ जाइ छै आ जहन हमरा सब भजनोमे आबै छी तऽ एहिठाम पाबै छी जे ई अगल बगल रहऽवला दू प्रकारक आदमीके विषयमे कथा करैत अछि। एहिठाम प्रयोग कयल गेल अछि एक आदमीके कल्पना आर एहि आदमी पर जे धरतीके ऊपर रहैत छथि हुनका विषयमे विश्लेषण करैत अछि। अर्थात एहिठाम जे अछि शक्ति बा इजोत, ओ मनुख जातिके इजोत करऽवला अछि। आब एहि प्रस्तुतिकरणमे देखियौक जे ओ मनुखक प्रभावित करैत अछि जाहि धरती पर ओ रहैत छथि। ओ पहिल बातके छल जे इजोत छल, ओ मनुखक ऊपर एकटा प्रश्न आनि कऽ फिट कऽ दैत अछि। जाति जातिक लोग किएक हुल्लड़ मचाबैत अछि और देश देशक लोग किएक व्यर्थ बातक सोचि रहल छथि। एहि बातक अहाँ देखैत छी भजन 2 के 1 पदमे। अर्थात यहूदी और गैर यहूदी लोक किएक व्यर्थ बातक ऊपर अपन अपन मनक लगौने छथि। कि हुनका सतर्कताक बात नहि बताओल गेल छनि? ओ कल्पनाक दुनियामे किया रहैत छथि? हमरा सब कहियो कहियो कल्पनाक दुनियामे आबि कऽ जे सत्यार्थ, जे सत गप थिक, तकरा हमरा सब बिसरा दैत छी। यह पैघ स्वरूप, यह पैघ बात जे हुनका जिंदगीमे छलनि बा रहैत छनि, तकरा मनुख जाति अनेरे बिसरा दैत छथि। एहिठाम सामर्थ्य परमेश्वरक दिससँ अछि। भजनकार एहिठाम एहि बातक कहैत छथि कि जँ अहाँ भजन करऽवला मनुख छी, जँ अहाँ विश्वासमे रहऽवला मनुख छी, तऽ अहाँ एहि बातक खूब निस्वार्थ भावसँ आबि कऽ खूब नीक रीतिसँ बुझि कऽ परमेश्वरक पक्षमे आबि सकलहुँ हेँ। प्रभुक आर हुनक अभिषिक्तक प्रतिपक्षमे धरती परहक राजा मिल कऽ और हाकिम सब अपनामे सम्मति कऽ कऽ बाजैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 2 भजनक 2 पदमे देख रहलहुँ हेँ। एहि संसारक राजा जे अपना आपके एहि धरती पर व्यवस्थित कयने छथि, ओ तऽ एहि संसारक सजा थिकाह, अर्थात हुनका सजा भेटतनि, किएक तऽ जँ ओ अपन राजाक प्रभुक धार्मिकता पर खूब नीक रीतिसँ व्यवस्थित नहि कयने छथि, आ जँ ओ कयने छथि तहन ओ सत रूपे एहि संसारक राजाक रूपमे व्यवस्थित भऽ जेताह। कारण अछि जे केओ प्रतिपक्षमे वा पक्षमे बाजैत छथि, ओ दोनो परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ हेताह। मुदा आब ओ सब कोन बातक लेल विरोध कऽ रहल छथि, ई हमरो बुझैमे कहियो कहियो नहि आबैत अछि। एहिठाम जाहि शब्दक अभिव्यक्ति कयल गेल छैक, ओ शब्द अछि एसाया, अर्थात यीशु मसीह के विषयमे जतऽ एसाया बताबैत छथि। एसाया कहै छथिन कि हमर मसीहा अबऽवला छथि, हमर मसीह अबऽवला छथि, जिनका लोग मसायाके नामसँ सेहो जानतिक। ई इब्रानी भाषाके एकटा एहन शब्द थिक। ग्रीक भाषामे सेहो एहि शब्दक प्रयोग कयल गेल छैक। ओतऽ बताओल गेल अछि कि एहि शब्दक अर्थ यैह होइत अछि कि मात्र एकटा आर दोसर केओ नहि। अर्थात प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आ दोसर केओ अहाँके व्यवस्थित राजाक रूपमे एहि संसारमे प्रतिष्ठित नहि कऽ सकैत छथि। ओहि कालमे जहन ओ सब मसीह पर अर्थात यीशु शब्दक ऊपर खूब प्रयोगात्मक रूपे प्रयोग करैत छलाह, तऽ ओ सब देखलनि कि सत रूपे प्रभुक नामक प्रयोगसँ जिंदगीमे महान शांतिक अनुभूति होइत अछि। जाहि कालमे प्रभु यीशु मसीहके अवतरण सेहो नहि भेल रहनि। हम एखन बात कऽ रहल छी दाऊदक टाइमके। ओहि कालमे एहि तरहक कोनो गप नहि रहैक, मुदा जे केओ धर्मवृद्ध लोकसभ छलाह, जे केओ परमेश्वरसँ डराबयवला लोक छलाह, हुनका एहि बातक जानकारी रहनि कि मसीह एहि संसारमे अबैया छथि, मुदा हुनक पराकाष्ठा एहि बातसँ नीक होइत अछि कि जहन मसीहक इजोत हुनका सभक जिनगीमे झलकनि। अहाँ एहि बातक एहिठाम देखैत छी पद 3 में, आउ अब हमरा सब हुनक बन्हनक तोड़ि दिक आर हुनक रस्सीके अपना ऊपरसँ उतारि फेंकिक। अर्थात ओ सब की करताह, किएक तऽ ओ सब बुझि गेल छलाह कि हमरा ऊपर शैतानक जे बन्हन अछि तकरा फेक देबाक अछि, तकरा तोड़ि कऽ एम्हर ओम्हर कऽ देबाक अछि। आब एहिठाम हमरा आजुक वचन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।